नमस्कार, अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम अछि गौरव मिश्रा। एखन हम सिविल कोर्ट में छी। आ बता दी, काल्हि जखन 4-4:30 बजे ईमेल पर जखन धमकी मिलल जे पूरा सिविल कोर्ट के उड़ा देल जायत, तऽ पूरा पूरा हड़कंप सा मच गेलै पूरा सिविल कोर्ट में। और देखा देबै, सिविल कोर्ट में एकदम चप्पा चप्पा पर एकदम पुलिस के तऽ पूरा एकदम दल लगा देल गेलै। और एतऽ जे कोर्ट के जे वकील सब छथि, हुनका से बात करै छी। सर, काल्हि केना की भेलै? और काल्हि हमसब 4:30 बजे के आसपास जे छै हमसब काज कर रहल छलियै अपना ऑफिस चैम्बर में। डिस्ट्रिक्ट कोर्ट मधुबनी में। अचानक से आवाज सुनलियै कि खाली कीजिए, कोर्ट परिसर खाली कीजिए। हम सब टीम नीचा उतरलियै तऽ देखलियै कि बम के थ्रेट आयल, धमकी सब आयल छै। तऽ ताहिके लेल पुलिस खाली करवा रहल है। ऊपर से सूचना एलै, मेल एलै, तऽ सब सेक्रेटरी साहब मिल करके सब खाली करवेलखिन आ तकर बाद जे पुलिस फोर्स के पूरा भरि गेलै। हँ, बहुत एक्शन, क्विक एक्शन। मतलब अखन तक कोनो पता लगलै कि नहि जे बम के आखिर के देलकै धमकी? हँ, घटना के सूचना जरूर आयल छै, लेकिन कोनो घटना नहि भेलै। नहि भेलै। और इन्वेस्टिगेशन चालू छै। हँ, तऽ पूरा एकदम कोर्ट, सिविल कोर्ट में पूरा एकदम चप्पा चप्पा पर पुलिस डिपार्टमेंट अखन तैयारी कर रहल छै। पूरा एकदम लगा देलकै ड्यूटी पर। जी जी काल्हिो साँझ में जे सब एलै, 4:30 बजे के आसपास जे मेल एलै, ताहिके बाद जते पुलिस प्रशासन, एस पी, डी एम, एस डी एम साहब अपने तैनात छलखिन, पूरा प्रशासन छलखिन आ सारा जे है एक्टिवली जे है सबके खाली करवा के और कोर्ट से वर्क सारा चेक भेलै। अहूँ एते छलियै काल्हि खन की? जी जी यहीं पर छलियै। तऽ की केहन छलै माहौल काल्हि खन? पूरा पूरा माहौल अफरा तफरी मचल छलै, पूरा हल्ला उल्ला भेल छलै। बम कतौ रखल छै, सब साथ निकललियै, टीम के साथ निकललियै। अहूँ छलियै एते? जी जी हमहूँ सब छलियै, सर के साथ छलियै, पूरा टीम छलियै। सब कोइ एलियै नीचा, देखलियै पूरा पुलिस प्रशासन खाली करा रहल छलै। पूरा एक्टिव भऽ गेलै पूरा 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 पुलिस एक्टिव। प्रशासन पूरा, योगेंद्र जी आबि के पुलिस एसपी पूरा साहब सब पूरा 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 एसपी साहब, डीएसपी डीएसपी साहब, सेहो आयल छलथि, एसडीजीएम साहब सब। सब आयल। तऽ की माहौल कलका केहन रहलै? जी नमस्कार। प्रणाम, हमर नाम एडवोकेट प्रदीप अछि। काल्हि जे घटना बम दै के जे मिललै, आरडीएस जे छलै, आरडीएस के जे सूचना मिललै, ओहिसे हम धन्यवाद दै लए चाहै छी मधुबनी प्रशासन के। बहुत कम समय में बहुत मुस्तैदी भेलखिन। लेकिन हमरा कहबाक यही, ई कोर्ट एगो सेंसिटिव जगह छै। जेना काल्हि मुस्तैदी देखायल गेलै, ओना हमेशा मुस्तैदी रहबाक चाही। रहबाक चाही। एनाही सुविधा होबाक चाही। एना सुविधा होबाक चाही, प्रशासन के एकदम चेकिंग होबाक चौकस होबाक चाही जे मानि लिअ कोई क्लाइंट अगर जा रहल छै कोर्ट रूम में बहस करे ला तऽ ठीक छै, सही बात। तऽ ओकरा चेक हेबाक चाही, कियाकि आइ के ककरो चेहरा पे नहि देख लिखल रहै छै जे आदमी के अंदर में की छै, ओकरा सामान छै कि नहि छै। बहुत तरह के बात छै। हम धन्यवाद फेर एक बेर दै चाहै छी मधुबनी प्रशासन के, हम शुभकामना भी देब जे जाहि तरह के काल्हि मुस्तैदी देखेलखिन हन, अहिना मुस्तैदी अगर हमेशा देखेथिन तऽ बहुत नीक संदेश समाज में जेतै। बहुत बहुत धन्यवाद। अहूँ एते छलै काल्हि? हाँ जी, हमहूँ रहियै। तब पूरा भगदड़ के माहौल रहै जे पूरा सब पूरा प्रशासन खाली करबै पूरा कोर्ट के, सब भगदड़ रहै। देखियौ, एतऽ पूरा एकदम वकील साहब सब कहै छथिन जे व्यवस्था जे छलै काल्हि एकदम टाइट व्यवस्था छलैया। और टाइट ओहो में छलै जे पूरा एकदम खुद एसपी, डीएसपी सर एलखिन और पूरा एकदम निरीक्षण केलखिन। पूरा एकदम सिविल कोर्ट के एकदम हिला देलखिन जे एतऽ जे काल्हि लागल जे पूरा एकदम डिपार्टमेंट एकदम सतर्क छथिन। एखनो चेकिंग अभियान चलि रहल अछि। व्यवस्था एकदम सिविल कोर्ट में कऽ चुकल छथिन, एकदम टाइट व्यवस्था। एखन से हड़कंप मचल पूरा। लगभग 4-5 जिला के उड़ाबक धमकी मिलल, आरडीएस राखऽ के धमकी मिलल है और ताहिमे से मधुबनी, दरभंगा, मुजफ्फरपुर, पटना, गया के धमकी मिलल जे आरडीएस राखल छै कोर्ट में, सुप्रीम सिविल कोर्ट में। और एखन सिविल कोर्ट के स्थिति देखबै, एकदम टाइट व्यवस्था भऽ चुकल छै जे एतुका जखन एएसपी छथि, आदेश अनुसार पूरा एकदम पूरा छानबीन पूरा एकदम पुलिस डिपार्टमेंट के लगा देलखिन जे हड़कंप एना बचलै जे पूरा डिपार्टमेंट एतऽ पुलिस डिपार्टमेंट आबि चुकल छथिन। देखियौ, एकदम कड़ा व्यवस्था छै पूरा सिविल कोर्ट मे। अंदर के पूरा दृश्य देखा दी जे कतेक भयावह छै जे एखन काल्हि जखन ईमेल पर ई बात एलै जे लगातार एतऽ बम राखऽ के संदेशा मिललै और पूरा डिपार्टमेंट हिल चुकल अछि। अहाँ सब वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू जे आखिर के आखिर एहन बात केलक और पुलिस डिपार्टमेंट सेहो जुटल अछि कि कतऽसँ ईमेल आयल, कतऽ ईमेल छलैया, ओ सारा मे जुटल छै जे एस पी साहब, एस पी साहब। और अहाँ वीडियो के ज्यादा से ज्यादा अहाँ सब देखै छी मिथिला माइक। हमर नाम अछि गौरव मिश्रा।